खो खो बौआ, खाओ खाओ। काका, एहिमे घी कहाँ छलै हो? घी नहि छलै? कहाँ, वैसे अरे, दालि भात सब्जी छै। घीए मे छौंक देने छियै बौआ, खो ना। हमरा तऽ कुछो नहि बुझाइ हो। काका। हैं? एक तऽ 40 साल के उम्र भेल तऽ अहाँके बियाहे भेल। 50 साल के उम्र में अहाँके एगो बेटा भेल। आ ओहो में ई दालि भात के भोज करै छियै अहाँ? अरे बौआ, आँ? 40 साल के बाद बियाह भेलै आ 10 साल के बाद बेटा भेलै। तऽ चीनी दऽ अखन दिअ आ सब्जी। तऽ अखन तऽ अहिना भोज केलियो हँ आ बेटा के 10 साल के हुअ दही। आ तकरा बाद जे छै ने, ई जिलेबी, तस्मई, मिठाई जते खेमे ने, तकर जे छै ने 10टा गाम के सभा लऽ कऽ भोज करबै आ घीए मे सब चीज छानि छानि कऽ देबो खाइ लए। काका, कम से कम मछलियो भात तऽ खिलेतै। ई दालि भात आगू में दऽ देलै, घी तऽ छनिये के छौंका लगैल ह। अरे, एकटा बात कहियौ? बोलो। छठिहार मे माछ मांस जे छै ने अशुभ मानल जाइ छै, तेहन गप करै छल। आँय, 10 साल के भऽ जेतै ने आ 10 साल के बाद जे दसमी करबै ओकर, ताहिमे माछ मांस जते करी ने, भकैस भकैस कऽ खइहे ने। काका, अखन तऽ तोर दिशा छ, समझल? तू राति के दिनो बना सकै छ, दिन के राइतो बना सकै छ। हमरा कुछ कहि सकै छियै तोरा? काका। हँ। तऽ काकी के बैठ कऽ भोज खाइ छ? आ एते तोरा किया तकलीफ होइ छौ गे, आँय? काका। तोर खाइ छी तऽ बड़ चिकन आ हमर कनिया खाइ छै तऽ तोरा तकलीफ होइ छौ। देखी तऽ, बेचारी किछु नहि बजै छै, आँय? काका। हम लड़कोरी छी की बाजू? हँ। खा कऽ भगना भऽ गेलै काकी आ मछली भात मे। ओ तोरी वाला मे भोखना केना भऽ गेलौ? 10 साल के बच्चा नहि भेलै ने, से मोटा गेलै। चामड़ी से भऽ बात गेलै। छै काका, तब काकी मोट भए गेलै ज्यादा की? काका, दालि भात नहि ससरै छै। लाठी लए कऽ उड़ी देबो तऽ खो। मछली भात करै छौ ने, अशुभ होइ छै। काका, सुनो ना। हँ। हमरा प्राइवेट में काल्हि दऽ दिहन ने नौता। नोटो प्राइवेट मे होइ छै गै। पार्टी चलै छै काका। हैं? पार्टी हमरा आरके। काका, हमरो नहि छोड़ियौ, हमरो दियौ। भुसकार में दऽ देबै ये। हैं? हे। भुसकार में पर्सनल। भुसकार में कहू नौता पड़लै। काकी, हमरा नहि देबै? अच्छा ठीक भऽ गेल। काकी बनेतै काल मछली भात, अपना दुनू आदमी हम खाइ ले। हमरो ऐसा काकी बनायब। हाँ हाँ। दुनू आदमी हमहूँ चल एबै। ठीक। की काका? ठीक छै सर। काका। कथी खेबी, माछ कि मांस? मछली। हम माछ खेबी? हाँ। अच्छा, कोनो बात नहि छै। आब जब तू कहि देने, कोनो बात नहि छै। एकटा करिया ने। की? ये भनसिया के बजाबू तऽ। ए भनसिया, बजबै छौ जो तऽ तू बैस गेली र। कहलियौ की? की लेबै काकी? भात लेबै, लड़कोरी के दे ये पेट जे खाली भेल से भूख बड़ लगे। अरे भात ए, तू वाला। केना बैस गेली र? सबके खिया के ने बैसती हूँ? अच्छा, कनी देर रुकू। कहलियौ की बौआ, माछ खायके मन करै छौ? हाँ काका। तोरा बाऊ के तऽ दू दू टा पोखरि छौ। एकटा करिया ने, ओहिमे सँ 5 किलो नेने अबिहे आ काकी के दिए, बना देतौ, खा कऽ तब दिहे। अच्छा, तऽ पाइ दऽ देबो ने। पाइ कहि पहिने लऽ के एमे, पहिने खा ने ले, पाइ किछु आगा पाछा। दहियो तही छै। अरे, तखन से तो बड़ बकर बकर खाइ छै आ कम बजै छै बौआ बेसी। एना मे बेसी बजबी ने तऽ कम खुएतौ। देखू, 10 साल के बाद हमरा बच्चा भेलैए, 40मे तऽ बियाहे भेलै, से तऽ तोरा बुझल छौ। आ दही जे खेमे, ठंडा के समय छै, तऽ सर्दी ने भए जेतौ। बुझि गेलियै काका, तू साल भर के खर्चा घर में राखि लेला, बुझि गेलियै। ले कहबा जेबै हमरा खाइ लए पड़तै। आरो ओ तऽ हमर कनिया जे छै ने, कहलकै जे कमसँ कम जे 11 जन के खिया दियौ। हँ, जे जगह जमीन जे छै ने शुद्ध भए जेतै आ बच्चा शुद्ध भऽ जाय। हम तऽ ओहो करै लए नहि छलियौ हँ। ई दिमाग तऽ मोटकी काकी के छलै ने। हँ, आ ओ जे दही कनिक ओ चाटि लेतै ने तऽ लड़को जे छै ने सर्दी भऽ जेतै, तऽ बच्चाके मोन खराब भऽ जेतै। कनिकबो दे बातचीत, बियाह तऽ भेलो है नहि, हैं? ये नीक जकाँ खा लिए तऽ खाउ आ टुक टुक नहि बाजू। अहाँके हम कहै छलहुँ ने कि ई सब चक्कर छोड़ू। हैं, दुनू प्राणी बैस कऽ भोज जकाँ खा ले तो बच्चा शुद्ध भऽ एतबा जेतै। एतबा हलुआ बाँट दै छै, भोज भात नहि करै छी तऽ ओ बड़ नीक लगैया अहाँके। आ हम दालि भात तरकारी के भोज केलहुँ हँ बेटा के छठिहार मे। घीए में हम तहन सोहात लगै। हँ, आ घीए में जे छै से अल्लू के सिझेने छलहुँ हँ, कोबी के सिझेने छलहुँ हँ। देखियौ तऽ ई बौआ कते नीक छथिन, जे भेटलै से अपन टुप टुप खाइ छथिन, कोनो दिक्कत नहि। खाउ खाउ और ले। एकरा तऽ नते ने देने छलै, तऽ एलियै ओहिना खाय लागलै तऽ की बोलतै, हमरा देने छलियै। तोरा नोत नहि देने छलियै? ना, ओहिने एलै हमरा संगे। आ ओकरा बाउ के हम दऽ देने छलियै, तऽ बाउ नहि एलै तऽ एकरा पठा देलकै, तऽ भऽ गेलै ने। काका हौ, काका, हाँ। गाँव में नहीं ने रहे छै, जनलज क्वार्टर से। गाम घर के भाषा नहि आबैत होतै, ओहो भऽ सकै छै काका। हमे भोज खाइत खाइत जिटकर भेल छी। आब किछु मांगतो कोई तऽ नहि दिहा, घटि जेतै। भात लेबै काका हूँ। और दू आदमी खाइ ला छै। काका, भात सटि गेल। हे, जे भेटल है से खाउ, पारस देबे के छै टोला पर पता आ इहे सब खेतै। आ सुन ना, नौता देलियै हमरा। रौ बाउ, हैं? ई एहन ओहन चाउर नहि छै, ई ओहन चाउर छै जेना बादाम होइ छौ ने, पेट में फूलै छै। फूलै। ई जे एतबे खेबही हाँ। तऽ पेट हत्तेटा भऽ जेतौ फूलि कऽ। तऽ नहि आ खाय। बेसी खेबही ने तऽ बाद में पेट खराब भऽ जेतौ, पेट फूलि जेतौ, डॉक्टर लग जाय पड़तौ। तऽ आब नहि खायब, भए गेल, कनिटा तऽ खा लू। हौ काका। जेतै। से हमर पेट निकलल जाइ छै ओ। अबे पेट निकलि गेलो? हौ। आ तऽ काकी से देखा लिया, खेबाक छौ तऽ खो, बुझले? आ नहि तऽ पता नहि ने चलि जो गाम पर बैस कऽ खैया। बुढ़बा तऽ अच्छा अपना माय के कहले कोन दिन भात पिया देलो ने, हमर पेट फूलि गेलै ने, सबटा मोछ उखाड़ दे तऽ कहल हमर माय। एक काम कर, तू नहि खो, तोर पेट नहि भेल, हमरा कनि एते हम खाइ छी दुनू चलि रुक। जल्दी जल्दी खो चल। कहने छलियै एकरा कि भोज नहि करू, एक बेर 10 साल के बाद धूमधाम से करू। एकरा शौक लागल छलै, भोजो केलहुँ आ खाइयो लैए। एकर तऽ भऽ गेलैए जे खा ले खूब नीक जकाँ, एहिठाम से सुतलो ओहिठाम जा ताकत। भोज तऽ बड़ चिकन छलैए लेकिन करू बड़ कऽ देने छलैए। भोज तऽ बड़ चिकन छलैए लेकिन दालिमे जे छै छौंकने नहि नीक जकाँ छलै। हमर बच्चा कहनी हम जाइ छी।